बाप रे बाप, सरवा के पूस के जार जे होइए बड खराब, तेहन कुहेस लागल छै, सट सट खाली पजरा में मारै छै पाला, पजरा में मरै छै। एक बोझा झट्टा खोजि रहल छी एक भोरसँ, कतौ भेट नहि रहल यऽ। सोचै छी एक बोझ कतौ झट्टा मिल जैते तऽ बुझक ठंडीए हमर पार भऽ जैते। कतऽ झट्टा खोजू, कतऽ खोजू? एहन पूस के जाड़ में सबसे डर यऽ तऽ हमरा सन के बुढ़वा के, बुढ़वा सबके डर यऽ कखन पजरा में मारतै ठंडा आ कखन पजरा दऽ देत, कोनो ठेकाना नहि छै। बाप रे बाप, तते कुहेसा लागल छै कि सुझाइ दै छै, किछो नहि सुझाइ दै छै। अब हम कतऽ एहि कुहेसमे हम खोजू झट्टा? आँय बुझक तऽ, लेकिन खोजै पड़तै, खोजै पड़तै। जहिया से ठंडी गिरलै हन तहिया से लोक सब चोरा चोरा हमर झट्टा लऽ जाइए। आइ जा रहल छियै आ छुपै के, आ पकड़ा गेलै तकरा हम छोड़बै कहाँ? आधा आधी हमर झट्टा कऽ देलक चोरवा सब। ठंडी गिरलै हन तहिया से आ छुपैक के आ बैसो भाय, आ जे औतै चोरबै ला झट्टा तकरा नहि हम हगा हगा भरेलू तऽ फेर कथी लए आ छोड़बै हम कहाँ? एतै छुपि जाइ छी आ पकड़ा गेलै तऽ हगा हगा नहि भरेलू तऽ फेर कथी ले। हाँ, ई झुना ललबा के खरियान छै, एतै झट्टा बहुत छै, एतै से झट्टा लऽ जायके चाही। ओ नहि तो एते भोरे झुना ललबा की करै लए एतै खरियान में? एतै से एक बोझ झट्टा पार कऽ दै छियै, पार कऽ दै छियै, बढ़िआँ रहत। बाप रे बाप, पूरा ठंडा हम खेप लेब एके बोझामे, पूरा ठंडा खेप लेब। कोइ छेबो छै? कोइ नहि छै, कोइ नहि छै। जल्दी से ले आ जल्दी लऽ के भाग, बेसी विलम्ब नहि लगा, नहि तऽ देख देतो तऽ पकड़ि के 10टा बात। अरे तोरी बहिनी, बुढ़वा तब के झट्टा लऽ के भागल जाइए। ए हे ए बुढ़वा, तो झट्टा लऽ के भागल छोड़ा तो पकड़ ए तोरा हो चुपकी, तोरा हो। अरे छाई बूढ़ भऽ के आ झट्टा चोरा के भागनाइ होइ छै? हैं, इएह सब करै छै? देख बौआ, हैं, ए ओ नाने बात का, ओ नाने बात का, केना ने बात करिए? अरे देखै नहि छी तेहन ठंडा छै, ठंडा के लए के हम तोर झट्टा ले लए एलियो हन। लागि गेल छलो तऽ मारि देली, तो तू जते मंगतो तते हम तो दऽ दितौ। ई चोरबै वाला धंधा किया केलौ? बूढ़ भऽ जा तब एते चोरबै वाला धंधा के नहि होइ छै। बौआ, हम तऽ है जे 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 मांग मांगिए ले आयल छलियो, मांगिए ले आयल छलियो, तोरा नहि देखलियो खरियानी में, ताहि दुआरे हम लऽ कऽ एगो बोझा जा रहल छलहुँ। एनाहिते मे हमरा के बहुते झटा उठा लेलक हन। देख, अरे बहुते झटा उठेने है तो हम नहीं, लेकिन उठेलियो आइ तो पहिला बार एबे केलियो एगो बोझ। के तू हे चोरा के लऽ जाइ छल आ कोइ नहि लऽ जाइ छलै, जे फ्रंट पर पकड़ाइ छै ओकरे नाम लागै छै। के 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 केहन बात करै छै बौआ? हम तऽ कहियो एबे नहि केलियो तोरा खरियानी में, आइ पहिल बार एबे केलियो बौआ। पहिल बार केना? आइ बेर के चोरी भेलै तऽ ककर नाम लगतै? देख बौआ, और दोसर गोरा लऽ गेल हेतौ, हम नहि कहियो लऽ गेलियो। अरे जे पाइ हेतौ एगो बोझा के से हम दऽ देबो 10-20 रुपैआ, बुझला कि नहि? लेकिन एते बात नहि हमरा कह। केना ने बात कहिए? चोरी जे कर तकरा हमरा की करिए है? देख बौआ, हे हे बाप रे भाई, हन हम देखलु बूढ़ भऽ गेल तब जे चोरी धंधा करै छै। की कहै छ बौआ, की कहै छ? पूस के जार तेहन छै ने बुझक, ई सिपा जे मारै छै सट सट पजरे टिका के, ताहि दुआरे हम चाहलहुँ कि एक बोझ तोरा झट्टा तोरा खरियानी से लऽ जायब ने तऽ अपन सेजौट बिछा के आराम से पड़ल रहब। ठीक छै, ई बोझ लऽ जा, हम दोसर दिन नहि जाउ। अच्छा बौआ, ठीक छौ, ठीक छौ, हम नहि अबो आब, दोबारा दोबारा नहि अबो। बौआ रे बौआ, डंडा पकड़ा, डंडा पकड़ा। जो पाइ बुझता एक बोझा झट्टा की लेलिए ताहि खातिर देखा तऽ केहन केहन बात हमरा कहै छै से तू यहाँ चोरबै छलह सब दिने। हम तऽ पहिल बार आयल छलियै ओ पूस के जा रही तें झट्टा नहि आयल। ला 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 कमाई के माई, कतैया कतैया कठुआ गेली नहेली से। बाप रे बा, सही में लोग कहे पूसो के जार बड़ खतरनाक, सीधा देह पर अटैक करे। ककरिया गेले कतैया के देह टांग हाथ लगा कठुआ गेल, टांग हाथ कठुआ गेल हमर। अरे कहू ठंडा लगल का, ठंडा लगल का गदाय के तो। ओ के माय गे, सबसे पहिले ओहिना ओढ़ दे। हाँ, नहीं तो मर जाब, मार देत पाला तोर के तैया के मार देत पाला त केना के रह। आय डरे बच्चा चल जाब, टून दबाई दुनिया से टून द चल जाब। के दाई के दाई कतैया कतैया मर गेलो मर गेलो। कते नीक, ऐसे बढ़िया नहीं है नहीं तो हम नहीं है नहीं तो लगे डार में जना हवा मार देना। सोच नहीं भ रहल है, सोच नहीं भ रहल है। अते कसका जार भगल है से की करू की करू की करू हम। हाँ दैया गे, एखन तऽ खानो पीना नहि बनेबै छियै जे हाथ हम सेक ली तऽ आब हम की करू। हाँ कनि काल रौदेमे ठाढ़ भऽ जाइ छी, रौदेमे हम ठाढ़ भऽ जाइ छी, देह गरमा जेत, देह गरमा जेत। हाँ दूर जा पक केहन है के रौदो है कहता। ई जार के रौदो में कनिको ताव नहीं रहे, एको रत्ती ताव नहीं जे कि हम कनि गरमा जाओ। आय की करू आब की करू, बैठा दे कनि काल बैठा दे। कहतैया कहतैया कठुआ गेलो। हाँ हाँ ई देखो ई देखो बुढ़वा के कते नीक से गरमा के सुतल है। देखै छ अपना, देखै छ कते गरमा के सुतल है। आय आ हम कठुआइत रहै छी, राति भर कठुआइत रहै छी के ओहो से त के गेतैया गेतैया अते झट्टा है। आय किया न यह बिस्तर तर में से कनी झट्टा निकाल के आगि जला के हम हाथ सेक लू। आय हाँ सबसे नीक सबसे नीक। कथा कथा आब तऽ हम बढ़िया से गरमा जेबै। आ हा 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 हाँ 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 झूठो के हम बौआइ छलहुँ हँ। देखत कहत आय आ आब जाके बढ़िया जकाँ हाथ सेक लै छी, हम बढ़िया जकाँ के हाथ सेक लै छी। आय कठुआ जाते तऽ गेल छलहुँ हँ। कतैया कतैया हाँ हाँ हो। ऐस अरे तोरी बहिनी बुझह, हम झट्टा जानलहुँ कते झगड़ा लड़ाई कऽ कऽ आ से हमर पुतहुआ के देखा बिछौना तर में से जा रही है। है है ई किया जा रही है यहाँ? बाबूजी केहन बात करै छथिन, हाथ से केला है हाथ से केला, हाथ से केला हम आनने छलियै। ए बाबूजी लोग के जान से पियर करै झट्टा छन। है जान से पियर करने या हमरा झट्टा है हम नहीं। हमरा नहीं भेल तो हमरा झट्टा पियर करे ने लागत। बाबूजी। कते झगड़ा लड़ाई कऽ कऽ हम झट्टा आनलहुँ हन से अपना बिछौना तर में बिछा के गदगर से सुतब आराम से बैठ ठंडी। बाबूजी यहाँ कसुन त केहन कुहासा छलै हँ, तेहन कुहासा में नहैली हम कठुआ गेल छलै तोरा कहले है त के कोने छला अहाँ के के कोने छला है नहीं नहीं अहाँ बिछौना तर में से झट्टा झाड़ देबै त कथी भगल त कथी भगलै? कथी अपना भगलै? जे घरमे के सुतल रहै छथि आ हम भरि राति कठुआइत रहै छी त कथी ला आँय कथी ला है झट्टा झट्टा केने है के हमर जान के कनको चिंता रहे। अगर हमरा ठंडी मार देला कहे हम मर गेली तब की होतै? मर गेली तब बात केने अहें लिए ये ठंडी है नहीं अहें के एगो पाला अपना जाके और सुधनी दोसर ठंगरा सबटा जमा क के गरमेल रहै है। है, कोन आ ई सुधनी? नहि कि ठंडी आबै से पहिले चारि गो कमर किन लू। सुधनी खेल खेल रहा हम ओढ़ने रहै छी। देखियौ देखियौ ई गोदरी चतरी 5 साल से हम ठंडा में ओढ़ रहल छी। हाँ हर ठंडा में या ओढ़ै छी हम। अच्छा त कैला नहि किनै छथिन कंबल? चारि गो कम्बल किन लेतै ठंडी आबै से पहिले तऽ नहि होतै। आँय है कतऽ से हम किनै ला जाउ, कतऽ से किनै ला जाउ? अखन हमरा खेती पटौनी नहि भेल, खाद से नहि देलहुँ खेती में आ तकर बाद हम से सब कुछो न जानी, कम्बल खरीद हमरो ला अपनो ला। हमरा बस के बात नहीं है, हम नहीं कम्बल खरीदब, बेसी बाजू नहीं यहाँ। बाबूजी चलै छी हम बथानी। देखी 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 बथानी पर चल गए, बथानी पर, लेकिन हम कम्बल तऽ खरीदा कर रहबै। कते दिन छथिन कठुआइत रहब राति राति भरि हम अपना गरमा गरमा सुति रहे हम हरदम कठुआइत रहू ने एते कपड़ा खींचै के या हमरा आँय, ई देखै छ स्वेटर हम पेरहै छलहुँ से स्वेटर फेंक देने है आ तऽ ई ना होइ है हमरा पुतहुआ के कनि खींच दिए आँय, ई मच्छरदानी जे लगबै छलहुँ मच्छरदानी एना कऽ कऽ हम कहलहुँ खींच के राखि दियौ आ से एतऽ आबि के टाँगि देलक हन आँय एहि बोरिया बिस्तर पर जे सुतै छलहुँ आ मुता गेल से देखै छ भिजले है अखन तक अखन तक भिजले है की करू केम्हर केम्हर करू आँय एहि चादर पर देखा बतू जे नेरी कऽ देलकै से एकरा खिंचलकै नहि आ नहि तऽ लगले है अखन तक आँय कनि खींच देतै ताहि कालमे बिरखी लागि जाइ है कन आ कोनो बात कहियौ ने तऽ लागि जायत टेक आँय ई खेंडराके कहलहुँ कनि धोइ दै लए पोखरिमे लऽ जाके से नहि धुलक आँय की करू आ ई देखा देखै छा छओ साल से ओ रहै छी ई चादर आ से देखै छा बीज धरा देलकै खींचै बेतरे खींचै बेतरे बीज धऽ लेलकै अब हम की करू आँय? केम्हर केम्हर करू एम्हर माल जाल यऽ माल जालके करै पड़ैए खेती पथारी यऽ खेती पथारी देखे पड़ैए केम्हर केम्हर करू आँय? देखै छा आधा खाइ है मालो सब आधा छोड़ि दै है छोड़ि दै है अघा जाइए तऽ हमरा तऽ किछु समझमे नहि आबैत रहैए केम्हर केम्हर जाउ आ कोनो बात जे पुतहुआके कहियै तऽ पुतहुआके टेक लागि जाइ है टेक लागि जाइ है हमरा बात पर आ हमरे से झगड़ा कर अरे बाबू छथिन ये बाबूजी ये आ के भेलै बाबूजी घर से बाबूजी करै छी? छटपटा के तऽ भगलखिन हँ कथी बिना बात सुन ले भागब नहि भागब नहि हम हम कते झगड़ा लड़ाई कऽ के झट्टा जानने छलहुँ एक बोझ आ तकरा अहाँ की केलियै जरा देलियै आँय, तऽ जार लगतै तऽ की करतै लोक जार लगतै अपन जान बचाबै लए तऽ चाहै छै हिनको जरा देबै हम बुझक बुझक हमरा क्या जरायब अहाँ हमरा क्या जरायब अगर जरा नहि चाहै छथिन तऽ एगो काम करौथ कथी फेर उम्हर का एहि गायके बेच दौथ जाके बेच दिए हाँ बेच दौथ गायके एहि गायके बेच कऽ कम्बल खरीद दौथ भगला कि नहीं आता से भगला हाँ गाय के बेच के हम कम्बल तोरा खरीद दिया बाबूजी यहाँ पूस के जार में लोग गाय बेच कऽ कम्बल खरीदे है आय कठुआ के मर जाब तो हाँ पूस के जार में गाय बेच के लोग कम्बल खरीदे हाँ, गाय गाय के हमरा 5 लोटा साँझ आ 5 लोटा भिनसर दूध होइया हाँ जे गाय 10 लोटा दूध दैया कन ओकरा हम बेच दूं नहीं बेचती नहीं हम किनो नहीं बेचती ना घर घर में बेच देबै हम है जाओ न जे करबा के खेत या पथारी बेच देबै जे करबा के या कऽ ले बैगन वाला बाड़ी से बेच देबै हम बात गलत नहीं गलत नहीं नहीं बेचती ना गया ना। नहीं खरीदथिन कमल एह। ठीक छै हाँ, इनको हम कमल खरीद के देखा देबन कम्बल खरीद के देखा दे हां ओते चद्दर सब ठंडा सब पड़ल या ओकरा धोइ के ओहरता से नहीं उ अच्छा। बात है ई मुतला उतला हम जाओ रहेला हां लास्ट तो होबे न कर बुढ़ारी भऽ गेला खै तक जाओ यहाँ से हां इसको बात कर हां हां एगो बात आरो खाना बना कर रख दे छन दाल भात तरुआ तरकारी आबि के बैठ के खा लिहथिन ठीक गेला के मुँहे में खेबै टाट लगा देबो मुँहे में टाट लगा देबो खेबै ने खेनाइ पर ही हमरा दुर्लभ करता गाय बेच के एकरा कम्बल नहीं दिए तऽ ये हमरा खेनाइ बंद करता भगला कि नहीं जर जमीन की छे बेच देबहक ओनाहिते हाँ तोरा नाना के दम भगला से बेच देबहक बाप दादा बारह देने छला से ओकरा बेचे ले जेता जर खसो बुढ़बा के ओना के कहलिए कि गाय बेच के कनी कम्बल खरीद लो लेकिन नहीं नहीं बेचबे गाय माल बोलू अहाँ के कहला हम गाय माल बेच लू कोढ़ी फूटो तो नहीं तो हम ठंडी में कठुआइत रहुआ कठुआ कठुआ के मरू की करू नहीं करू साला कुछ नहीं फुराय करबै की ठंडी में तो मरबै नहीं हम एक काम करै छी घरे घरारी बेच देला तब जाके कम्बल खरीदबै हम तब खरीदबै लेकिन ओना तऽ कठुएबै नहीं ठंडा में आँय क क के देला दाय नौरिन छियै आ कम्बल एगो खरीद के हमरा देत नहीं ई बुढ़बा बुढ़ौरा कहि के नहीं तहन अपने चौरा पट्टी वाली छियै ये सुत ये चौरा पट्टी वाली बमा वाली बहन मार पसाबै छियै और खाना बनाबै छै देखिए भनसा करै छै काली कनी जोरन दिअ ने दूर जा तो जोरन लै छै नहि छै जोरन है, एना किया हमरा झजार के बजै छियै की कहू माथा खराब हमर कला हमरा बजाबै छियै से माथा खराब है हमर हम अहाँके की माथा खराब कऽ देलियै अहाँ ने कहली कनी जोरन दऽ दिअ अरे ई नहि माथा खराब केलकै हँ हमर बुढ़बा माथा खराब केने यऽ बुढ़बा कथी ला माथा खराब करी माथा की खराब केने ओना के कहली कि गाय बेच के कमल खरीद दत नहीं खरीद देला की कहिए बहिन ठंडी के मारे कठुआइत रहै छी भरि राति हम कंबल नहीं एगो कंबल नहीं की हम करू कनी कहियो ने केना के दिन दुनिया काटू ये घर वाला बाहर में खटे सबने पैसा बुढ़वा के दे बुढ़वा पता नहीं तहिया तहिया के कतौ रखे बेटी के दे कि केकरा दे नहीं बुझलियै? हाँ। आ एतने पातर कंबल है, बड्ड गरम, एते गरम है, ई ओढ़थिन ना तऽ जेना बुझथिन कि आगि फेंके लगलै। अते गरम छै? हाँ। गे दैया, गे दैया। तऽ जो दुर्जा हिनका पास छलै 4000 तऽ लेलखिन हँ, हमरा पास एक रुपैआ नहीं है तऽ कहाँ से लू हम? बुझ, हम कोनो नगदा नगदी थोड़ी लेलिए है। तऽ हम लोन पर कंबल लेलिए है। हाँ, कंबल और लोन पर मिले छै? हाँ, जब मोबाइल लोन पर मिल सकले है तऽ कंबल किएक नहीं मिलतै? गे दैया, गे दैया, आइ तक तऽ लोन पर फोन सुनने छलियै, पहली बार हम सुनै छी कि कम्बलो लोन पर मिले है। ये बहिन, हाँ। पता नहीं बात कहलखिन, ये बढ़िया कहलखिन, हमरा अंगना आबि गेलखिन तऽ ये काम कहै छियै ने, कहत हमरो करा दस ने कम। बोलू न तऽ। कहलनि कि हमरो लोन पर में कम्बल लेके हमरो दिया दस ना। तऽ अहाँ तैयार होबे तब ना। अरे तैयार की, हम तैयारे तैयार छियै। तैयार छियै? हाँ, एकदम तैयार छियै। तऽ चलू आइए, हम कम्बल अहाँके दिला दै छी लोन पर। पक्का? पक्का। चलू तऽ। तोरी बहिनी, अकेले हम आलू पटबै छी आ एको बेर भेलै पुतौआ के कनि दौड़ के जइयै की करै है बुढ़बा। आँय, हाँ हाँ ई में लागल है, हाँ ई में दादा कनि ओन्ने चलि गेलहुँ। ए मालिक, खेत पटि गेल, पाइ दिअ हमरा। पाइ देबौ ना, देबौ ना, बाद में लऽ लिहे तू। बाद में ना, एखन हमरा चाही पाइ। दमकल बंद चलही? हाँ, बंद भऽ गेलै। हाँ तऽ पाइ लऽ लिहे तू घर पर। घर पर ना, हमरा एखन दिअ। काम नहि भेल छै, एतबे कंठ पर सवार भेल छलै, हमर नहि पटबै छी से। रे बौआ रे, रे एना किया बाजै छै? तोरा पाइए चाही ना, तोरा पाइ दऽ देबौ हम। तऽ हम जेना आइए टाइम से बुझ तऽ हमरो जे पाइ चाही। ए, घर पर जेबै तकर बाद पाइ हम आनबै नहि तऽ तोरा से देबौ। जानी, हमरा एखन पाइ चाही। हँ। पागल लागै छै, कहै छै रुकै ले बाली। अरे देबौ ना, देबौ ना। नहि नहि छी, हमरा एखन दऽ दिअ पाइ और हमरा दोसर खेत पटबै के जाउ। भाई माय केहन कथी छथिन धोर भाई कर छी? केहन दमकल वाला के बजा लेलहुँ, हमरा तऽ भाई पेड़ के राखि देलक। काम भऽ गेल तऽ नहि देखै छी दमकल वाला के केहन बजा लेलहुँ है, सीधा गाड़ि फाड़ि के लऽ लेब रुपैआ। फेर देखी, फेर की एहन देखी? बात नहि बाजल कर, एहन बात के बाजै छै तू? बाजब नहि, पता के खेत तब हमरा दौड़ बढ़ा करबाबैया। अरे पाइ देबौ ने तोरा, एखन पटबे केले ने छै, तोरा घर पर जाइ छी तऽ पैसा नहीं। हम नहि से जानी, हमरा एखन चाही। कथी छी? घट्ठर छै एक नंबर के, तू घट्ठर छै। अहाँ मालिक एहन तऽ खच्चर कोइ नहि छै। आइरो है, एना में सब तोरा के से कोई पटिए तो खेती सब के गाड़ी भला सब कहि जाबै के जोताई सबके रुपैआ दे दौड़ जाइ। है केकर हम राख लेलु? कौन सर के बेटा बाजत हमरा? के गो गाँव में ट्रैक्टर वाला हमरा कहलक हँ। ट्रैक्टर वाला तोरा कहैयो बात करै छ तू? दऽ देबो पैसा, कतले नेंगनी धेने छी? हमरा एखन चाही पैसा, बाप के सवाल नहि छै। बाप के अलुआ पाइ देबो कथी तोरा। बाप के अलुआ करै छी? देखी तऽ, देखी तऽ, आधा पानि तऽ तोरा रस्ते में रहि जाइ छलौ। हाँ, तऽ खेती ते ने 2 घंटा लगलै पटै में तऽ आलू। बान्है ला पर तऽ किया नहि बनलियै? रे हम क्या बनबौ? तब कल छलो तोहर, तू नहि पाइ। देख तऽ, छौ सीधे छप्पर छै, पानि बाढ़ि स्टार्ट कऽ दै छै बाप। तो भाई ठौना भरि के पानि लागि गेलो। आँय, एम्हर देखी, देखी तऽ एम्हर। आँय, अतऽ डबरिया गेलै कते पानि। चल तोरा 200 रुपया घंटा दियौ रौ। तऽ 200 रुपया नहि देबै? अब एकटा रुपया नहि देबौ तोरा, जे करबा के सीधे के गाड़ि फाड़ि के रुपैआ लऽ ले से कतऽ जा। ऐ जो आय, मुंह पर लगाम दे। तोहर रूप मुंह पर लगाम दे। बजे के सलूक नहीं हो रे तोरा। हमरा क्या होत बात की सब बाप काम रे। चलू हमरा पर ही फाड़ि ये है। रो फाड़ि रह बनाय, उचिते फाड़ि छियौ। कते उचित है की? हम गलती केल से? रो पाइप किया ने नबका लगबै छै? आँय, पाइप किया ने नबका देखी? तो क्या बेचा नबका पाइप पसाली है? हम पसालियै जे देबी ते ने पसारबै हम। आँय, पाइप बहुते राखल छलै। राखल छलै तऽ किया ने काली से नबका पाइप लऽ चलू? नबका पाइप बात करैया। बात करैया, ला पैसा। है तो आय, तू ने बात मुजर करबे ना। अले हले 70 गो रुपया हो राख। कतरे में भऽ जेतै? भऽ गेलौ, आब नहि चाही। अच्छा, हम तऽ जा रहल छी आ दोसर में से कोबे हम पटा देब अहाँके। भर कहि दै छी। दोसर भरि से गला कि नहि? ठीक छै, ठीक छै। बाप रे भाई, हल्ले देखलू मालिक के ठकरवा के साफे हमरा रुपैआ के घाटा लगा देलक के। आब दोसर में से ओकरा हम काम नहि कऽ सकै छी कखनो नहि। ओकरा तऽ हम नहि, हम ओकरा के पड़ता करा देलहुँ खेत सबके तऽ फेर कथी जाय। सर आइए। अरे बम्मा पुरवाली, कितना दूर है इसका? अरे सर, घर आ चुका है, देख लीजिए। आइए ना, अंगने में होगी। ये चौरा पट्टी वाली के? ये कंबल दिया कहले छलिए ना? हाँ। तो हम सर के अंगने में बजा के लिए अली। Good morning. Hello, good morning. How do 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 you? Do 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 do. How are you? हर कैसे हैं आप? अरे खेत में हर जोता गेलै। ओ my God, कैसे हैं आप? लाइव कुर्सी दियो। हम बड़ नीक कुर्सी छियै। दियो ना। देखै गुड मॉर्निंग मैडम जी। अरे हमरा अखनी कपड़ा नहीं धोआबे के छै, जाओ अहाँ। हाँ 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 हाँ, अरे ये कपड़ा धोने वाली नहीं है। तऽ अरे ये तो दुकान के मालकिन है। हाँ हाँ दुकान के मालकिन? हाँ। तो हम मतलब कम्बल लेला हिनकर बोलन। अरे मैडम मैडम, हम तो फाइनेंस करते हैं ना। हाँ। आ इसी के दुकान से हम लेके कपड़ा फाइनेंस करते हैं। एक साल पहले बैठ जाइए, बैठ जाइए पहले। हाँ हाँ बैठते हैं, बैठ के बताते हैं। हाँ। अपना दुकान का परिचय दीजिए कहीं, बताइए क्या नाम है दुकान का। दुकान के नाम- धोती वस्त्रालय। धोती वस्त्रालय? हाँ। कौन चौक पर? ई बजर खसुआ चौक पर। बजर खसुआ चौक पर? हाँ। बाबा चौक पर तो जाइते आबिते रहै छियै, तेहन वाला बात है। अच्छा अच्छा, ए रखो, नीचा रखो। अरे बड़ भारी, बड़ मोटी। आ मोटका गे my गे गे कते गुदगर है गे, ई जे ओढ़बै त कन्नो ठंडा नहीं लगतै। ठंडा नहीं लागो, एकदम खाली गरम गरम लगे, नरम ही बड़। हाँ। एकदम नरम है। सुतल में मुलायम ज लागत की बाते हटा देबै। के बियाह गए, जल्दी से हमरा दऽ दिअ त। हाँ हाँ देंगे, अरे हम तो देने ही के लिए तो आए हैं मैडम, देते हैं। हाँ। अब बराबर आ जाने। के दिया, के दिया? इसमें नहीं जाइए। हाँ, ये ई कौन चश्मा है बुझा, ऊपर से शीशा हटा देगा तब देखे क्या। यो जल्दी हमरा दऽ दिअ ताकि ओढ़ के हम सुत रहू गरमा के, बुझल नहीं? जल्दी अरे निकाल। रुकिए रुकिए रुकिए, अरे एक मिनट मैडम, एक मिनट। की? पहले लोन प्रोसेस होगा तब ना हम देंगे। लोन प्रोसेस? हाँ, पहले लोन का सारा का यहाँ पे कार्रवाई होगा, उसके बाद ये 5500 रुपये का है। हमर दुकान में भीड़ होती, हम जाए तब न हमर गहिकी सब आयत। अरे पहले ये वाला गैंकी को देखिए, उसके बाद कुछ भी होगा। हाँ। अरे मैडम, नाम बोलिए। नाम फोफी देवी। फोफी? हाँ। खाए वाला देवी। फोफा? अरे हमर नाम हाँ। छै फोफी। हाँ, आपका हंसता हुआ हस्बैंड का नाम बोलिए। हंसता हुआ हस्बैंड का नाम? हाँ। करफुट्टा। हाँ? एहन कोनो नामो होई है? हाँ सर, अगर घर वाला के नाम करफुट्टे लिख दियो। कोरफुट्टा? हाँ। ओ कोरफुट्टा। हाँ। आपका स्या का नाम बोलिए। स्या का नाम मतलब? अरे मतलब मतलब अहाँ के आपका स्या के ससुर का ससुर नाम। के नाम बोलियो ना। ओ ससुर जी के नाम? हाँ। बजर खसोना के। बजर खसुआ? नहीं रे। हाँ? ओ हुनकर नाम छै चुनालाल जी। ओ हमको लगा बजर खसुआ। चूना लाल जी स्वर्गवास हो चुके हैं क्या? अरे नहीं। हाँ? जिंदा छथिन। ओ जिंदा है। हाँ। ठीक है, चलिए फटाफट आप बाती मोहर मार दीजिए। और तो लाओ ना सियाही। हाँ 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 हाँ, अंगूठा से नहीं, ये जो लाली लिपस्टिक है ना, इसमें जब मोहर मार दीजिए इसका। लिपस्टिक से? हाँ। लोन लका? अरे मैडम, ये अंगूठा से इतना लोग सब चालबाज हो गया है कि अंगूठा दे देता है, बाद में अंगूठा कटवा देता है। हाँ? हाँ। अते चला? हाँ, इसलिए हम लोल का अंगूठा लेते हैं कि लोल कभी काट नहीं सकता है। ओ तो की करी, लोल के दिए यार। हाँ ये लोले के दियो ना, कनी बढ़िया से लिपस्टिक जल्दी लगा से लिया मार कर दीजिए। से। कितना कठोर ए, लिपस्टिक लागल छै। सर जी मैडम, के तो बकवास कर, अच्छा, डाल करके लिपस्टिक लगवाइए तो डाल करके। अरे लागल छै, छोड़ नहीं लागल छै। लिपस्टिक लगा लिया लेकिन क्या बढ़िया से। हां वाह, हाँ। देख लिया, लागल ना? चलिए। अरे हां नहीं नहीं नहीं, my God, ये कौन से? नहीं देख रहे थे, साइज ठीक है ना, बराबर है ना? हाँ ठीक है। लोल का लिपस्टिक का स्टाम्प लग चुका है आप। हाँ अरे कमल दो। अरे okay okay, excuse me, excuse me. आप क्या? आपका जो है हस्बैंड का है ना? हाँ। उनका अंगूठा चाहिए, यानी कि आपका ससुर का। ससुर का? हाँ। अच्छा ठीक। बाप रे, ई तो ससुर के बात कहे हैं। ई बुढ़वा के जखने कभी के हम कम्बल ल रहल छै ओहो लोन पर, तो एके टांग नचता है, ओ के ना अंगूठा देता है। आगे दिए के? अरे कथी भऽ रहल है अंगना में गुदुर गुदुर? कथी ई सब के आबि गेलै? के आबि गेलै? कच्चा कंबल दिलवाबै छै हिनकर पुतहु के। कम्बल दिलबाबै छी? हाँ। अरे कतऽ से दिएबै? हाँ, जा के- अखन हम अपने आलू पटवेलहुँ हन तऽ ओकरा रुपैआ नहि देलियै, आ अहाँ सब कम्बल खरीद रहल छियै तऽ? बाबूजी, बेसी के नहि छै, 5500 के छै, हम लोन पर लऽ रहल छियै। 5500 के? बुझहक, अखन तऽ हम कल वाला के हम 70 रुपैआ देलहुँ, आ 5500 कतऽ से एतै? आँय? ए बाबा, आपका पुतोह लोन पास करवा लिया है, पर मंथली 1700 रुपया लगेगा, वो आपको भरना पड़ेगा भरपूर। मरबै लोन पर कम्बल नहीं है? बुझहक, एते कारोबार केलहुँ हम, आइ तारीख लोन नहि उठेलहुँ, अहाँ कम्बल खातिर लोन पर कम्बल लऽ रहल छी? हाँ। आँय? बुझहक बुझहक, कतऽ से सधेबै यहाँ से? हाँ, कतऽ से सधेबै किया? आँय? कथी एहन पूस के जड़ में कठुआ के मर जाओ कि जीते जिंदगी जे पेड़ हब और हम खाए पियब से जीते जिंदगी करब कि मरला के बाद हम करब? है तऽ ओते रुपैआ रहबाक चाही ना। रुपये रहबा कोई नहीं चार पर खर नहीं कान पर भी इससे वाला पैर करे मैडम जल्दी तावा लाइए ना, बाबा का अंगूठा लेंगे। हाय बाबा के ताबा से अंगूठा कथी लेबै? हाय हम अरे लेबै। बाबा को अंगूठा तावे से नहीं। लेते हैं अंगूठा। नहीं नहीं, हम नहीं दऽ सकै छी। अरे लाइए। लाबस ना। छोड़ लाबस ना। छोड़ू अहाँ, छोड़लहुँ, हट हटू अहाँ, देखी देखी। हटू। हम नहीं रहब अंगना में, अंगना में रहब तऽ हमरा आने का जीत करब अहाँ। के दाय गे, बुढ़वा चलि गेलै, अब हमर लोन केना पास होतै? ये चौरा पट्टी वाली नहीं लेवे कंबल, बेचारा के लेट होई और भी काम है। इम्पॉसिबल है, इम्पॉसिबल, इम्पॉसिबल, इम्पॉसिबल। मैडम जी हम चल लिया। हाथ जोड़ के कहै छी, एक मिनट रुकू, हाथ जोड़ के कहै छी, एगो काम नहीं भऽ सकै है। क्या क्या? ई जब ई बुढ़वा सुतल रहतै तब अंगूठा नहीं लऽ सकै छियै। ये तो पते की बात कही है, ये तो बराबर हो सकता है, एकदम बराबर हो सकता है। हो सके है ना? हाँ। तो जब ई बुढ़वा सुतल रहतै ना तो हम अहाँके फोन करब, बुझलौ? हाँ। हाँ, आ तब अहाँ आबि कऽ अंगूठा बुढ़वा के लऽ कऽ चलि जाइत रहब। हाँ। तऽ हमरा कम्बल दऽ दिअ ना, तऽ लाउ ना कम्बल। कथी ढौआ सर। अरे मिलेगा ढौआ, रुक जाइए मैडम। हाँ। देखिए इसमें 3 गो है, पसंद कीजिएगा। हाँ। वैसा नहीं खुलता है, ये खुलता है ऐसा करके। अच्छा। हाँ। अरे, जी, जी, जी। ऐसा ही खींच के दे दीजिए ना। हाँ, हो गया। देखिए ये भी। नहीं नहीं नहीं, गई सब सनी की है कलर छै। यही बड़ निकला। से गुज गुज हमरो करै छै। यहाँ ने कलर छिया। ओके, तब उ आदमी के सेम रहतै। हाँ, भऽ गेलै, जा। हे बुढ़वा सुतल रहतै ना, हम फोन करब के चुप चाप आबि जा, चल। हाँ, मगर एक बात बता दिए, मैं क्या? कंबल तो लोन पे ले लिया है मैडम। हाँ। मगर एक बात हम बता दे रहे हैं, कान खोल कर सुनिए। कथी कह दिना? हमको मंथली मंथली पैसा 1700 रुपया मिल जाना चाहिए। अच्छा ठीक छै। नहीं ओहिला तो कोई दिक्कत बहुत बुरा होगा, समझ ओहिला गए ना? कोई दिक्कत नहीं, जा। हाँ, घर में कोई ले मरा कोई पड़- चलो ना, हम चल लिया, हमर दुकान होती गई। अरे चलो ना कचरीपुर के। गितैया गितैया, आय हाय हाय, अब जाइ छी हम घर माँ के तो सबसे पहिले भरि मन सुतबै। ये बाद में सुतब, हम जाओ घर आब। जाओ ना तो मुँह की तक जाइ छी हम सुते लैया। बाय बाय। गितैया गितैया, आहाहाहा, आब ई पूस के जार में हम नहीं कठुएबे, हम तऽ कर माँ के सुतबै। आह मजा सँ। एक काम कर छी, जाइ छी 1-2 घंटा कनि आराम से सुति रहै छी, घर माँ के तब टेस्ट भऽ जेतै। गाँव घरक लोक सब खेत सब जे पटवा गेलैया आ से ने पाइ दऽ रहल यऽ, एहन हेहन थेथर भऽ गेल हन से। अरे तुरी के बुढ़वा तऽ एतऽ सुतल यऽ। ए बुढ़ा, मोर बाइके चले पाइ ले। बुढ़वा सुतियो ने दैया भाई, पाइ पाइ खातिर केना केने रहैया ई हर हमेशा। 6 दिन घुरि फिर के हम जइयै। हाय, 6 दिन कहलियौ तऽ पाइ दऽ देबौ भाइ, केओ के भागल जाइ छलियै हम तऽ भागल नहि जाइ छियै। भाइ केना करैत रहैया, केना केना करैत रहैया करैया, जेना लागे गाँव छोड़ि के हम चलि जेबै। नहि रहू तऽ नहि दे ई, तू भाइ पाइ लए दौड़ै छै। पाइ के काम छै ने हमरो, पाइ दै छै। चुप चुप, बाज नहि बेसी। ई ले, ई 70 गो रुपया धर, 70 70 140, 140 रुपया हम तोरा दऽ देलियौ। हाँ। ले, और पाइ अब क्या गो रुपया बचलू? 60 रुपया हमरा और हेतै। अच्छा तो 60 रुपया तू लऽ लिया, जो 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 भाई जो। बाप के जवान छियौ, है नो धन माफ दे दे के जाय, कन कन पाइ ले, खुचुर खुचुर पाइ दै छै। एना बाजबे तू रे, एना एना बाजबे बाजबे। भाई गेला कि नहीं? भेल में काटि पकड़ के बेटा लगे दो। बुझल तऽ, बुझल तऽ केहन बात बाजै छी? केहन बात? है जो, है जो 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 जो, हमरा सुते दे जो। किछु बार बार दोगनाइ हमर की छियै, जवान छियै है। कहलियो बौआ दऽ देबौ 60 रुपया, नहीं आ बचलौ 140 रुपया। 60 रुपया हमरा लेके बहुते भऽ गेलै। अरे जो ना, तोरा दऽ देबौ ना, साँझ में लऽ लिहा जो। साँझ में? हाँ साँझ में लऽ। साँझ में कंठी साँझ में नहीं दलही, नहीं हम गैर फाड़ि के औतै अथी करबै, भाइ। पत्ता फेर कर। हाँ भाइ, जो जो जे करै बात तू कर। ठीक छै। बुझल तऽ भाइ ई 60 रुपया लए केहन केहन बात कहि के चलि गेल, केहन केहन बात कहि के चलि गेल। छौड़ा सब नहि तऽ बेकारे जकरासँ हम पटा लेलहुँ खेत। आँय सुतै दे कनी काल, सोचै छी सुतल तऽ आबि के उठा दै जाइया। के दैया के दैया, कते सुंदर कम्बल छै। एहने कम्बल ला हमरा शौख लागल रहे कि कहिया कम्बल लू, कते नीक गुज गुज करे मन तक नहीं। यहाँ ने मुड़ी रगड़लू, यहाँ में मुड़ी रगड़लू हम। आँय आ बजर खसुआ हमर सिया बाहर में मुड़ी रगड़ रहल है। ई नहीं कि ठंडी में घरे जाइ छी घरवाली के साथ रहब, एक कम्बल में गर्मी आयल रहब, से न की करू। फोन एलै। हाँ हेलो जी, ले भागा बैंक से बोल रहे हैं आप। ओह सर जी, सर जी प्रणाम प्रणाम। प्रणाम मत कीजिए, मेरे आदमी जा रहे हैं और अभी कंबल लेके, कंबल उन्हें दे दीजिएगा, कंबल लेके आ जाएंगे। कंबल? जी, आपका कंबल ल जेतै? मैडम आपका लोन फेल हो चुका है। लोन फेल भ गेलै? से कोना? अरे आप उसमें अंगूठा नहीं लगा है, जो पहचान करता है उसका अंगूठा ही नहीं है उसमें। हानि कि हमर ससुर जी के दे के दे सर, अगर आई अंगूठा दे देबै त नहीं होता है? हाँ, अभी अगर आप चाहें तो अंगूठा दिला सकते हैं, मेरे आदमी जा रहे हैं जिसने आपको कंबल दिया था। अच्छा, वो लोन, अभी? जी, लोन अफसर हैं, वो अभी जा रहे हैं, आप तुरंत अपने ससुर का अंगूठा उसमें दिलवा दीजिए, लोन आपका पास हो जाएगा। अच्छा ठीक है सर, ठीक है, अहाँ हुनका सबके भेज दियो, हम अभी के अभी ससुर के अंगूठा दिया देब, ठीक छै? ठीक है, 5 मिनट में आपके घर पे वो आपको आवाज लगाएंगे, कोई है? कोई है? गिदिया गिदिया, एम्हर एकर अफसर फोन केलकै आ एम्हर आबिओ गेलै। हाँ सर, हम आबि गेल, आबि गेल। जल्दी चलो, लोन पास करवाइए। अहाँ आराम से, आराम से, आराम से। अरे चप्पल काहे खड़बड़ा रहे हैं आप? अरे हम कहाँ खड़बड़ा रहे हैं? चुपचाप, एकदम साइलेंट। बुढ़वा का अंगूठा नहीं लेना है? हाँ हाँ। तो वही दिलवाने जा रहे हैं। हाँ। पेपर निकालिए ना अपना, यहाँ पे लीजिए, लीजिए, लीजिए। जल्दी से लीजिए, जाइए ना। अरे अब तो लोन पास हो गेलै, अब कोई दिक्कत नहीं, अब कोई अब तो हमर कमल नहीं जेतै। हाँ। अच्छा अब जाओ, अब अहाँ जाओ। हम तो जा रहे हैं मैडम। हाँ। महीना लगेगा, पैसा तैयार रखिएगा। अच्छा ठीक छै, अहाँ ठीक है ओकर ना? चिंता नहीं ना लेट करू। नहीं कीजिएगा तो फाइन लग जाएगा। अच्छा ठीक छै, जाओ जाओ। हाँ जा रहे हैं, ओके बाय। और बाय करे है के बाय करे। दैया के दैया, हमर लोन पास भ गेलै, कमल मिल गेलै। या, अब गरमा के जाइ छी सुतै ले। ए 60 रुपया दे ने, ए 60 रुपया दे ने। साठि रुपया। हर हमेशा साला के सुतै ले एलौ तब एलै पैसा ले, आ सुतल छलौ तब कहै छै हौ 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 हौ। तेल सैद गेलै तें मांगले लिए। एकर हमिए पचेने छियौ। बाप रे आलू बाप। पटेले तऽ 60 रुपया दे देबा। के आलू भाई, एक राती आलू की पटेलू तू तो हमरा गाड़ के पाछा लग गेलै। तऽ गाड़ि के पाछा नहि लगबै, अपन पाइ मांग नेबै ने। चल चल निकल। पाइ पाइ और पाइ और पाइ भी और पाइ भी। कहलियै ने हम तोरा दऽ देबौ अपने मन से, तू हर हमेशा क्या आबै छै। चल निकल। एहन कहूँ दमकल वाला भेल। हाँ, एक रति अथी नहि केलहुँ, आलू नहि पटेलहुँ आ तब साला के अथी कर। ई औंठामे केरखा कथी लए लागल छै? ओ ई सब हमरा पुतहुआ के कारनामा छै, सब हमरा पुतहुआ के कारनामा छै। हाँ बुझि गेली हम, ई चलाकी से हमरा सुतल में औंठा लगा लेलक हन आ लोन पास करवा लेलक हन। हाँ लोन तऽ पास करवा लेले, आब महीना के किस्त केना चुकबै छै से हम देखै छियौ। लऽ लिहे या बाप के अलुआ। बम्मा वाली दीदी। ओ चला पट्टी वाली। हाँ, बैठू, हाँ। बैठू, बैठू। कहले किछु काज छै, आब चलिए। कोन काज छै ये? लोन वाला आबि कऽ हमरा अंगना में बैठल, लोन पर कंबल जे लेने रहियै, हाँ। अंगना में आबि कऽ बैठल, कहै अखन कखन पैसा दिअ, हमरा उठबे नहि करे कतौ। तो दऽ दियौ ने, तऽ फेर देरी किस बात के है? हाँ, देरी कोन बात के? अच्छा तऽ दऽ दिअ ने कनि तऽ। कथी दऽ दिअ? पैसा दिअ ने हमरा। हमरा अपने हालत खराब कर्जा है, है, जा कर्जा रहल है, कर्जा। अहीं तऽ कहलियै ना कि उठा लिअ लोन पर में कम्बल आ लऽ लेलियै, हमरा पास पैसा नहि भेलै, कहाँ से हुनका दिअ हम? हमरा दिअ ना है। पाइ कौड़ी नहीं है, अपने हम रोज 2 दिन से बैगन के चोखा बना बना के खाइ छी। अपने हालत हमरा खराब, हमर घर वाला के दरमाहा भैया? नहीं मिलल है। केहन बात अहाँ करै छी, आँय? आगू आगू कऽ कऽ हमरा लोन पर कम्बल लिया देलियै आ अब जाके कहै छी हम चोखा भात अहाँके ओते हम नहि सुनल जाइ छै पैसा केना दऽ दिअ आँय दऽ दिअ पैसा हमरा पाइ रहत तब ने अहाँके देब भागै छै कि नहि जाइ छै बाहर से झाट के दू महीना के भऽ गेल है कोई घर में ताला मारि देब ताला मार दे तऽ नीक रहत लेबे बेर में बड़ सुरकुरु कमलियै अहाँ दिअ ने ना अपना मन से हम लेलियै अहाँ दिअ लिअ हमरा आइए लोक भलाई करे है तऽ अहाँ बुराइए हमरा करै छी कथी भलाई केलियै भलाई कर तखन पैसा निकाल के फटक से दऽ दिअ हमरा दोस्ती यारी में पैसा नहीं काम आवे है समझलिए पैसा नहीं काम आवे नहीं होई है ई लोन काम आवे है ना खाली लोन कट पटर पटर बैंक आगू आगू सब कुछ करवा दुआ पैसा हिनका दऽ दिए ई बड तेज हम बड़ बुड़बा लोग के अच्छा रास्ता देखावे है तो लोग दूसरे के कथी रास्ता देखैती अच्छा रास्ता देखैती अहाँ तऽ कहती हे नहीं लिया कम बाब की लाभ लोन पर कर्जा महाजन बड खराब से कहती अहाँ लेकिन कहलिए हमरा फटाफट आगू आगू कऽ के हमरा लोन दिया देली ये दाय के दाय आइए अहाँ कहिए हम ठंडा में ठुठ रहै छी आँ ताहि दुआरे ने हम अहाँके अच्छा आइडिया देली अच्छा आइडिया दे खराब आइडिया दे बात करे के ये भागू एतऽ से ना बढ़ी से झाड़ के भागू हे? भागै सके सदा बढ़ी से गे दाय गे दाय के बार बंद कर लेलकै गे माय गे सही में लोग कहे है कि दोसर के बात नहीं करबो के चाही देखो दोसर के बात के का पछता रहल छी ना दियो हाँ बमाल के दियो एकरा से महंगा देखै छी बौआ यौ बौआ के छी दीदिया के हाय मोच कथी चाकू लगा छिलै छियै तऽ की करू ब्लेड के पैसा कोनो रहत के तब ने अहाँके हमरा मुँह कोनो के अहाँके मुँह निहारत से अहाँ मोच छिलै छियै कहलियै बौआ यौ सत्रह सत्रह कते होइ है 34 हाँ 3400 रुपया कनि हमरा दिअ तऽ 3400 रुपया हाँ कतऽ से अहाँ लोग सँ कनि हे लोन वाला के दैके छै लोन छलै लेने लोन पर छलै कम्बल लेने ना हुनके दैके छै पैसा कनि दिअ 3400 रुपया हमरा रे बा हम कतऽ से देब आँय? अहाँ कमाइ छियै ना ताहि लए सँ हम कमैतियै तऽ हमर घरवाली छोड़ि के जैतै आँय? अहाँ से तऽ बाते करनाइ बेकार है कोनो काम करी कोनो काम करै छै मुँह पर घर में बंद कऽ के राखो झूठो के मनहु सकल देखा दिया के के दाइ के कतौ कतौ नहि गेली हमरा कतौ से पैसा उपाय नहि भेल हम कहाँ से दिए लोन वाला के पैसा कहाँ से दिए हमरा तऽ कुछो नहि फुराय है गे माय गे हम की करू नहि करू कुछो नहि बुझाया आय कहाँ जा हाँ किता के ई दीदी पकड़ल दीदी के देखै छियै पर्दा के पीछे वाली दीदी ये पर्दा के पीछे वाली दीदी के छी हाँ ये केहन बात कहै छी कहू तऽ हमरी केबाड़ी टूटि गेलन तहन ने अहाँ पर्दा के पीछे लगे बिना प्रधान के प्रधान ई सब एगो कहै छै गांव घर में गलती भऽ गेलै। डरामे करे लागै छै दीदी गलती भऽ गेलै की? की सब बात छोड़त ना कहू ने। कहलियै 17 17 कते होइ छै 34 34 34 रुपया अहाँके दऽ दिअ तऽ हाँ 3400 रुपया हाँ अहाँके हम किया दिए 3400 अहाँके थोड़े हम कर्जा धरने छी लोन भरबै हम ताहि दुआरे गे दाइ गे दाइ एकरा लोन भरे ला हम 3400 रुपया दऽ दे लागै छै जेना कर्जा नहि हम एकर धारने छै तहिना हम दऽ- गर्व देखा रहल के हम दऽ देब अहाँके पैसा बहुत ना हमरा हमर से पठेतै ना तऽ दऽ देब अहाँके पैसा है 3400 रुपया दे लोन वाला अंगना में बैठल छै कहै नहि देबै पैसा तऽ घर में ताल थोड़ा मारि देब 3400 रुपया के हमरा तऽ 34 पैसा नहीं है जे हमर रिचार्ज खत्म भऽ गेल हन आ हमरा नेट पर यूट्यूब पर हम देखैत रहै छी किछु किछु सीरियल सब से हमरा नहीं देखे के मिल रहल है आ हिनका हम पैसा दै छियै पैसा रहतै तऽ हम रिचार्ज नहि करबैती कहू तऽ नहि देबै नहीं छै कते बेर कहू चल जा पर्दा के पीछे जा जा बच्चर खसौने सब कहीं के सब मौका पर धोखा हमरा दऽ रहल सब मौका पर धोखा दोसर कोई के बात के पछता रहल छी हम गे दाय गे दाय अब हम की करबै सरकार बिना कसूर के हमरा किया बांधने छै यहाँ कहै नहि छै चिन्है नहि जाने आ मौसा मौसा कहे से वाला पहिले अहाँ कऽ देलहुँ हम किछु करबो नहि केलहुँ अहाँके आ तकर बाद हमरा बान्हि देलहुँ कौन सी दुनिया में है आप हाँ? लोन जो लिए है अच्छा विषय का है बताइए ना सर कोन लोन हम लेलहुँ हन हाँ? अरे आपका फिंगर जो हम लिए हैं हाँ 3400 का आपको कौन भरेगा वो कौन अरे- जो पास करवाए थे ओ तऽ औंठा कोई हमरा सुतल में लऽ लेलक ना आँय हम अपना मन से थोड़बे देलियै औंठा अरे वो हम नहीं जानते हैं हम का आपको लोन लिए हैं उसका भरपाई आपको करना ही पड़ेगा तो जैसा भी कीजिए हमको पैसा चाहिए चाहे किसी तरह से आप चुकाइए हे भगवान अब तऽ हमरा जंजाल में पुतौआ फंसा देलक फंसा देलक जंजाल में आ एक जुग गेलै सखी बहिन पान पैसा ले से एखन तक नहि गेलै आँय आबि गेलियै बाबूजी आबि एलहुँ। हाँ। जल्दी से पैसा दऽ के हमरा खोलबाउ, खोलबाउ अहाँ। पैसा जल्दी दऽ कऽ- पैसा दियौ। बाबूजी, लेकिन पैसा हमरा पास कहाँ छै? पैसा कहाँ छै? हाँ। अरे गेल छलियै सखी बहिन बना, जकर बात कऽ के लोन पर अहाँ कमल उठेलियै, ओकरा लग गेलियै, की कहलक अहाँके? कोई नहीं देलकै पैसा, कोई नहीं, सब हाथ साफ कर लेलकै। कल का हमरा कोनो मतलब नहीं है। आब अहाँके अकल ठेकाना लागल? आय ओहि काल में हलाल कऽ के अहाँके कोई कुछ कहलक ताहि पर बात पर उड़ि गेलहुँ आ फटाक से लोन पर कमल उठा लेलहुँ। आय आ ई नहि सोचलियै कि हम कतऽ से सधेबै ई लोन? सोचलियै एको बेर? बाबूजी सही कहै छथिन, हम दोसर के बात में आबि कऽ हम धरफड़ा के लोन पर लऽ लेली, कमल भोगऽ पड़े हा। आय अहाँके की भोगे पड़त? भोगे तऽ हमरा पड़ैया, हम बन्हेल छी ना। आँय, ओ क्या सोच रहे हैं? जल्दी कीजिए, हमें लेट हो रहा है, हमको जाना भी है ऑफिस और जगह जाना है हमको लेने के लिए पैसा। अहाँ जरके कहै छी, आज का दिन यहीं पर नहीं बर्बाद कर देंगे जेनाहिते हम। 2 महीना तेनाहिते 24 घंटा के मोहलत और दऽ दिअ, अहाँके पैसा हम दऽ देब। 24 घंटा के गोली मार दिए, यहाँ 1 घंटा का 1 मिनट का भी मोहलत नहीं देंगे। बहुत दे दिए हम आपका, क्या समझती हैं आप? सरकार क्या छोड़ समझती दिया, हैं? छोड़ दिया, हमरा खोल दिया। अरे हमरा अपने घर में यहाँ सब बांध देने छी। आय, खोल दिया हमरा। ओ हम सरकार कमजोर छी। अभी तो हम बांधे हैं, समझ गए? घर का ईंटा ईंटा छोड़ा के ले जाएंगे। कौन नहीं बात कर एकर कोनो जरूरी, एकर कोनो जरूरी नहीं पड़ते। हे लिअ मंगलसूत्र, लो। ठीक है, मंगलसूत्र ये तो मंगलसूत्र हम लिए हैं, पैसा दीजिएगा तो हम दे देंगे मंगलसूत्र, समझ गए ना? ठीक है, ठीक है सर। ठीक है, और सुनिए, हम फिर आएंगे लेने के लिए पैसा। पैसा इंतजाम करके कहीं से रखिएगा, समझ गए ना? हर महीना पैसा ओरिया करे। लोन ले लेती है। हे भगवान, कोन दुर्मतिया लागल छै, हम लोन पर कम्बल लेलहुँ। हे भगवान करै छी, कम्बल। हे भगवान, सबटा अहाँके जे मन चस्कल है ना, मन चस्का देब अहाँके। हाँ, बाबूजी, गलती भऽ गेलै, आइ के बाद हम एहन गलती नहि करबै। दोसर के देखा बात देखौ छी, दोसर के बात पे कखनो करबे नहि करबै हम। दोसर के बात में आबि कऽ आइ पछता रहल छी, एते हम एते पछता रहल छी। आइ कह तऽ अपने घर में हमर ससुर के बान्हि के राखि देने छल लोन वाला। आइ अब जाके पछतावा आबैया। आँय, जतबे क्षमता रहे ओतबे काज करे के चाही। हाँ, सही कहलखिन, सही कहलखिन। पूस के जार में हम खेंगरा भर के सुति रहबै, फटल चितल गुदरी भर के सुति रहबै, झट्टा भर के सुति रहबै, लेकिन लोन पर में कंबल कहियो नहीं लेबै, कहियो नहीं। की सब्सक्राइबर बाबू, सही कहलियै ना? आँय आँय, दोसर के बात में आबि कऽ हम लोन पर में कंबल लऽ लेलियै उठा कऽ, आ देखलियै ना लोन खातिर अपने ही घर में हमर ससुर के केना के बान्हि के राखि देलकै। लेकिन ओहो में हुनकर कोनो गलती नहीं छै, सरासरी गलती हमर छै। हरे समय पर जब लोन के पैसा नहीं देबै तऽ बान्हबे नहि करतै। ताहि दुआरे अपना सबके कहै छी, जेहन गलती हम केलहुँ हन कि कर्जा उठा कऽ अपन शौक श्रृंगार करै छी या कोनो भी सामान लै छी, ओहन गलती अहाँ सब नहि करब। अगर लोन पर कोनो चीज लेबै आ समय से पैसा जे नहि देबै तऽ एहने अहूँ सबके बान्हि कऽ राखत आ बड़ बेइज्जती करत।